नमस्कार, हम प्रोफेसर सतीश चंद्र झा अपन चैनलमे अहाँ सबके स्वागत करैत छी। हमर आजुक कविताक शीर्षक अछि वर्तमान कवि। अर्थात एखन जे वर्तमानमे जतबा रास कवि सब छथि, जे सब कविता करै छथि, हुनकर सबके फेसबुक पर देखलहुँ, एक मास धरि पढ़लहुँ, तऽ सम्पूर्ण कवि लोकनि जे एखन लिखै छथि ओहि सम्बन्धमे हमर ई कविता अछि। अपने सबसँ निवेदन जे हमर चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू, देखू आओर जँ कतहु आवश्यकता पड़य हमर चैनल पर अपनेके सुझाव निश्चित रूपसँ आमंत्रित अछि। तऽ सुनू कविता। छलै फेसबुक पर जतबा जे एक मासमे पढ़लहुँ सबके। छलै फेसबुक पर जतबा जे एक मासमे पढ़लहुँ सबके। बहुत रास जे भेटल कविता लिखि रहल छथि जते एखुनके। किछु प्रणम्य, किछु प्रणम्य, किछु जोड़ि जारि कऽ निज कवितामे शब्द गढ़ै छथि। किछु प्रणम्य, किछु जोड़ि जारि कऽ निज कवितामे शब्द गढ़ै छथि। किछुके छनि आशीष ईश्वरक, किछु पढ़बा लए बाध्य करै छथि। किछुके छनि आशीष ईश्वरक, किछु पढ़बा लए बाध्य करै छथि। किछु साहित्यिक महासमरमे फुसिए आबि उतान नचै छथि। किछु साहित्यिक महासमरमे फुसिए आबि उतान नचै छथि। किछु मंचक निश्चय छथि शोभा, किछु मायामे संग रहै छथि। किछु साहित्यिक महासमरमे फुसिए आबि उतान नचै छथि। किछु मंचक निश्चय छथि शोभा, किछु मायामे संग रहै छथि। किछु भेटलाह अनंत ज्ञान के छथि भंडार सहज बैरागी। किछु भेटलाह अनंत ज्ञान के छथि भंडार सहज बैरागी। भारी भारी शब्द बीछि कऽ किछु तत्सम के छथि अनुरागी। किछु भेटलाह अनंत ज्ञान के छथि भंडार सहज बैरागी। भारी भारी शब्द बीछि कऽ किछु तत्सम शब्दक अनुरागी। लिखि रहल छथि एखनो जिनका की लिखलथि से किछु नहि जनतब। लिखि रहल छथि एखनो जिनका की लिखलथि से किछु नहि जनतब। तैयो कागत रगड़ि रहल छथि बात हमर नहि लागनि कब कब। लिखि रहल छथि एखनो जिनका की लिखलथि से किछु नहि जनतब। तैयो कागत रगड़ि रहल छथि बात हमर नहि लागनि कब कब। हमरे सन किछु छोट छोट कवि, हमरे सन किछु छोट छोट कवि, हुनका छनि किछु आओर सेहन्ता। करता कथा पाठ घरहिसँ हरि अनंत हरि कथा अनंता। हमरे सन किछु छोट छोट कवि, हुनका छनि किछु आओर सेहन्ता। करता कथा पाठ घरहिसँ हरि अनंत हरि कथा अनंता। किछु छथि जिनका बाह बाहसँ, किछु छथि जिनका बाह बाहसँ हृदय मोनमे भ्रम उतरै छनि। हमरे सँ मैथिल मिथिला के मान चित्रमे मान बढ़ै छनि। किछु छथि जिनका बाह बाहसँ हृदय मोनमे भ्रम उतरै छनि। हमरे सँ मैथिल मिथिला के मान चित्रमे मान बढ़ै छनि। जागृत भेल मोनमे तखने, जागृत भेल मोनमे तखने पुस्तक हमहूँ आब छपायब। टूटल सीक बिलारिक भागे जखन प्रकाशक ऑफिस जायब। जागृत भेल मोनमे तखने पुस्तक हमहूँ आब छपायब। टूटल सीक बिलारिक भागे जखन प्रकाशक ऑफिस जायब। आब एतयसँ रोल अबै छनि, आब एतयसँ रोल अबै छनि अति ज्ञानी छथि जीव प्रकाशक। आब एतयसँ रोल अबै छनि, आब एतयसँ रोल अबै छनि अति ज्ञानी छथि जीव प्रकाशक। टाका लऽ कहता अपने तऽ बनब एक दिन कवि इतिहासक। टाका लऽ कहता अपने तऽ बनब जीव एक दिन इतिहासक। लिखब फेर छपायब दोसर तृष्णा के नहि अंत कतौ छै। लिखब फेर छपायब दोसर तृष्णा के नहि अंत कतौ छै। 20-30 टा जा नहि पूरल ता नहि मोन विराम पबै छै। लिखब फेर छपायब दोसर तृष्णा के नहि अंत कतौ छै। 20-30 टा जा नहि पूरल ता नहि मोन विराम पबै छै। हैत मुदा की, हैत मुदा की, एहिसँ ई तऽ अछि जीवनके प्रबल वञ्चना। हैत मुदा की, हैत मुदा की एहिसँ ई तऽ अछि जीवनके प्रबल वञ्चना। रहब प्रशंसित लिख लेब जँ कालजयी एक्कहुटा रचना। रहब प्रशंसित लिख लेब जँ कालजयी एक्कहुटा रचना। धन्यवाद। अपनेके ई कविता केहन लागल निश्चित रूपसँ हमर चैनलके लाइक सब्सक्राइब कऽ कऽ कमेंट्समे लिखू। नमस्कार।